लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके की समाचार छै? आब तऽ पञ्चमी मधुश्रावणी लग लग आबि गेल। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ पहिल दिनके कथाके लऽ कऽ। पहिल दिनके जे कथा होइ छै पञ्चमीके, से छोटे कथा होइ छै, एकेटा कथा होइ छै। पहिल दिनके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, तऽ अपने सब सुनू। एकटा देशमे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया जे रहै से बड़ा धर्मात्मा तुल रहथिन। एकादशी, चतुर्दशी, त्रयोदशी, जतेक पूजा पाठके होइए से व्रत सब करैत, दीनानाथके जल दैत, भोला बाबाके पूजा करैत। बुढ़ियाके घरमे केओ नहि रहै, बुढ़िया असगरे रहथि। बुढ़ियाके बेटा पुतहु सब जे रहनि से बाहर रहनि, बुढ़िया असगरे रहथिन। भोरे उठि कऽ नदीमे नहा कऽ, जल लऽ कऽ, भोला बाबाके चढ़ा कऽ, पूजा पाठ कऽ कऽ, निवृत्त भऽ कऽ सभ दिनके की करथिन से अपन तखन जा कऽ भोजन भात बनबथिन। अहिना समय अयलै, साओन चढ़लै। साओनके जे होइए से अहाँके अन्हरिया पक्षके साओन चढ़लै। साओन चढ़लै, अहिनाके पञ्चमीके दिन रहै। बूढ़ी गेलखिन ओहि दिनसँ एक दिन पहिले गेलखिन नहाय लए नदीपर, तऽ देखलखिन 5टा जे एतेटाके जीव पातपर, पुरैन पातपर लह लह करै छै। बूढ़ी कहलखिन, किछु हेतै, हमरा एहिसँ कोन काज अइ? हम अपन जे काज करय लए एलहुँ हँ से काज हम अपन करै छी। अपन गेलखिन बूढ़ी, अपन नहेलखिन नदीमे। नहा सोना कऽ, गोसाउन नाम सुनि कऽ, सूर्यके जल दऽ कऽ, महादेवके पूजा कऽ कऽ बूढ़ी निवृत्त जे भेलखिन, तऽ ओ 5टा जे रहै पौआ से बूढ़ीके कहलखिन, ताहि दिन जे छलैए से जीव जन्तु, पशु पंछी, साँप कीड़ा सभ बजै छलैए। सतयुगमे ई नहि छलैए जे चुप्पे छलैए, सभ बजै छलैए। बूढ़ीके शोर पड़लखिन, गे बूढ़ी माय, गे बूढ़ी माय, एम्हर आउ। बूढ़ी डेरा गेलखिन जे ई 5 बजे भोरमे के हमरा बूढ़ी माय बूढ़ी माय कहैए। गेलखिन, कहलखिन, जो गाँवमे कहियहुन जे हमर पूजा करयके लेल। कहलखिन, अहाँ के छी? तऽ हम विषहारा छी। जो हमर पूजा कहियनि करय लए गाँवमे। 5 झाँक माटि लेतै, ओहिमे मूसके माटिमे सरिसो पियर धऽ कऽ, बाङ्गके बगौरी धऽ कऽ, पढ़ा कऽ, जे साँप झाड़ैत हेतै तकरासँ पढ़ा कऽ घरमे छीटयके लेल, घर आङ्गन सब नीपयके लेल, 5टा थुम बनाबयके लेल, ओहिमे थुममे अहाँके सिन्दूर पिठार, ओहिमे पियरका सरिसो दूबि रोपि कऽ तखन घरमे राखयके लेल, आङ्गन घर नीप कऽ, हमर स्वरूप बना कऽ पूजा करय लए, खीर घोरजाउर खाय लए, नेबो खाय लए, से जा कऽ कहि अबहिन सौँसे गाँवमे। कहलखिन, हौ बौआ, हम तऽ जेबो कहऽके लेल, आब केओ मानतौ केओ नहि मानतौ तऽ हम की करबौ? कहलखिन, तोरा एहिसँ कोनो मतलब नहि छौ, तो जा कऽ कही अबही गऽ। जे करतै से बड्ड बढ़िआँ, जे नहि करतै सेहो बड्ड बढ़िआँ। तोरा कहऽ लए कहलिअ हँ बूढ़ी माँ, तो जा कऽ कहि अबहऽ। कहलखिन, ठीक छै बौआ, तू कहै छह तऽ हम अपन जा कऽ कहि अयबै, लेकिन हमर बात बुझतौ कि नहि बुझतौ, मानतौ कि नहि मानतौ, ताहि दुआरे तू कहै छह तऽ हम जाइ छी। बूढ़ी गेलखिन गाँवमे कहऽ लए, हौ भाय, हौ लोकसभ, हम नदीपर नहाय लए गेल छलियै, 5टा पौआ ललह करै छलखिन। हमरा बजेलक से गे बुढ़िया, एम्हर आ। हमरा कहलथि हँ, जाउ कहबनि हमर पूजा करयके लेल, खीर घोरजाउर बनेथिन, हमर स्वरूपके पूजा करयके लेल, आङ्गन घर नीपथिन, 5 झाँक माटि लेथिन, 5टा थुम बनेथिन, आ तखन हमर पूजा करयके लेल, खीर घोरजाउर बनाबयके लेल, मूसके माटिमे लाबा धऽ कऽ, सरिसो सब धऽ कऽ, बङ्गौरी सब धऽ कऽ, पढ़ा कऽ सौँसे घर छीटऽके लेल, हमर पूजा करऽके लेल, कलश धरऽके लेल, ओहिमे आस्तिक मुनिमे आस्तिक मुनि कहऽके लेल, से हमरा कहलथि हँ जे नव जिनका विवाह भेल छै से नव जकाँ करथिन, नव साड़ी, नव साया, नया ब्लाउज पहिर कऽ 15 दिन तक हमर पूजा करथिन। एहिसँ लऽ कऽ, एहि पञ्चमीसँ लऽ कऽ अगिला तृतीया तक हमर पूजा हेतनि, से जा कऽ तोँ कहि दहुन गऽ। कतेक लोक कहलखिन, भक, एहि बुढ़ियाके बात पतियाउ गऽ। कतेक लोक कहलखिन जे बुढ़िया फूसि फासि नहि बजै छै, फूसि फटङ्ग नहि बजै छै, बुढ़िया कहीँ सत्ते कहैत हेतै। कतेक लोक अपन कयलक आ कतेक लोक कहलक, ऊँह, बुढ़ियाके बात जाइ छी पतिया लए, बुढ़िया ओहिना सभ दिन जाइ छै नदीपर नहाय लए, ओहिना ओकरा अछाहे भूखैत रहै छै, से कथी जाउ हम करऽ लए। कहलखिन, अच्छा, जे केलखिन से बड्ड बढ़िआँ। सभ अपन सभ करै जाइ गेलखिन। 5 झाँक माटि लेलखिन, अपन आङ्गन घर निपलखिन, खीर घोरजाउर बनेलखिन, व्रत केलखिन। नव विवाह भेलनि सेहो करय लगलखिन व्रतके। आब जे कयलक से तऽ नीक रहि गेल, जे नहि कयलक से की भेल, रातिमे ओसभ तऽ अपन खीर घोरजाउर सभटा खेलथि। जे राति जे बितलै तऽ देखै छी प्रात भेने आधा गाम जीवित आधा गाम मरि गेल। आब लोकसभ हल्ला भेल, बाप रे बाप, बुढ़िया मरि गेलै, मरि गेलै, मरि गेलै, सौँसे गाम मरि गेलै। की भेलै, कहाँ भेलै? मरकियो अबै छै तऽ 2टा 4टा मरै छै तऽ आधा गाम पोछा गेलै। एना की भेलै, कथी भेलै, कथी लए एना भेलैए, की बात छै, के कहलक, कहाँ कहलक? बुढ़ियाके ताकऽ लागल। बुढ़ियाके डरके मारे बुढ़िया की केलखिन हँ, जे जे छथिन भुसुल्लामे घुसिया गेलखिन हँ। कहलखिन हँ कि हमरा तऽ देखै छियै जे हमरा तऽ देख मारत, बुझाइ पीटत, डरके मारे। देखियौ, दोसरके लेल पर उपकार परमो धर्म। आब उपकारो जे लोकके करै छै से कलयुगमे हत्या बमोजी छै। उपकार कऽ दै छै लोक तखने, लेकिन उपकारके जे छै से कहै छी जे सत्यक सत्य जे बजै छै तकर स्वर पताल छै। झूठके तऽ कनि काल जीत होइ छै, सत्यके हार भऽ जाइ छै, लेकिन फेर सत्य सत्य होइ छै आ झूठ झूठे होइ छै। झूठके कनिके काल बोलबोला छै आ सत्यके जे छै से पताल तक ओकर जे छै से बोलबोला छै। स्वरक धर्मक स्वर पताल छै। आब बुढ़ियाके नुका गेलै। बुढ़ियाके की केलक, खींच खाँचि कऽ गाँवके लोकसभ लेलक, कहलक गे तोरा कथीके कहलकौ हँ, कतऽसँ तो सुनिके अयले हँ? कहलखिन हौ बौआ, हम की कहियौ, हम नदी नहाय जाइ छलियै, हम नदीपर नहा सोना लेने छलियै, पूजा कऽ लेने छलियै, तखन देखै छह से एकटा आदमी हमरा 5टा पोया छै से हमरा कहलक गे बुढ़िया तो की करै छियै मारा। हम गेलहुँ हँ ओहिठमन, ओहिठमन जे गेलहुँ हँ हम तऽ हमरा कहलक जो गाममे सबके कहियनि हमर पूजा करऽके लेल, खीर घोरजाउर बनाबऽके लेल, 5 थान 5 झाँक माटि लाबि कऽ थूम बनाबऽके लेल। हमरा जेना जेना कहलखिन हँ तेना तेना हम केलियै। आब हमरा की कहै छै, किछु भऽ गेलौ, हमर कोन बात, एहिमे कोन दोष? हमरा मारबा तऽ मारऽ, हमरा पिटबा तऽ पीटऽ, हम की करियौ? कहलखिन अच्छा तो चल, देखो कहाँ तोरा छलौ हँ। बूढ़ीके लऽ कऽ घिचने घिचने ओहि नदीपर गेल तऽ देखै छै 5टा पौआपर लह लह करैत। हुनकासँ लोक पूछय लए गेलै जे पाँच सभ लोक जे केलकैए से जीवित छै, जे नहि केलकैए से मरि गेलै। कहलखिन ओहि लए कोनो चिन्ता नहि करू, जे रातिमे खीर घोरजाउर बनेने हेतै ओकरा सभटाके लऽ लिअ, ओहिमे गङ्गाजल फेँट कऽ आ नेबो गारि कऽ जतेक मुइलहा छै तकरा सभके मुँहमे लगा दियौ। आ जे नहि केलखिन हँ से 15म दिन जे हेतै, तृतीयाके बाद जे पञ्चमी एतै से मैना पञ्चमी, मरल पाबनि जे कहै छियै से मैना पञ्चमी हैत, ओहि दिन ई व्रत करथिन। आ ओहि दिन जे करथिन तऽ कुशल पूर्वक सभगोटा रहतै। पहिल पूजा हमरे हैत सालके, ताहि दुआरे हम विषहारा छी। हम हिनका कहने छलियनि, ई झूठ नहि बजलक बूढ़ी, नीक बात कहलथि। आब अहूँ सब जाउ, सबके मुँहमे ला कऽ गङ्गाजल फेँट कऽ खीर घोरजाउर सब खखोरी बटोरी सबके मुँहमे लगा दियौन, सब मुइलहा जे छथिन से जीव जयथिन। ठीक छै, गेलै अहिना सब लोग गेल गामपर जाकऽ जते खीर घोरजाउर रहै सब इकट्ठा कऽ कऽ ओहिमे गङ्गाजल धऽ कऽ नेबो गारि कऽ जते मुइलहा छलनि हँ सबके मुँहमे लगा देलखिन हँ। सब जीवित भऽ गेलखिन हँ, राम राम कहि कऽ उठि गेलखिन हँ। आब कहलखिन हँ जे अहाँ सब ई व्रत नहि केलहुँ हँ, 15म दिनके जे पञ्चमी आयत मैना पञ्चमी, ओहिमे अहाँ सब ई व्रत करब, तखन जाकऽ अहूँ सबके व्रतके फल भेटत। आ ई जे छलै पहिल दिनके छै से नाग पञ्चमी छै, दोसर दिन जे हेतै से मैना पञ्चमी हेतै, ओकर मरल पञ्चमी नाम छै। जे मरलाहबा सब केलखिन हँ तिनका सबके मरल पञ्चमी नाम कहै छै। तऽ ताहि दुआरे ई अहाँके कथा जे छलए से कहि कऽ सभगोटा भऽ गेलखिन हँ जीवित। बुढ़ियाके सब आब तब जी उजौरी कयलक, बुढ़ियाके तऽ आब मान कयलक, प्रधान कयलक, बुढ़ियाके मानऽ लागल। देखियौ बूढ़ बुजुर्ग जे कोनो बात बजै छै तऽ लोकके नहि नीक लगै छै, लेकिन ताहि दिनके बुजुर्ग सब कोनो बात कहै छथिन तऽ नीक बात रहै छै। बड़का जेठकाके बात जे छै से नीक रहै छै, हुनकर सबके बात सुनी, हुनका सबके बातके मनन करी। आब अहाँ कहबै फूसि फटङ्ग बजलक, एना बजलक, ओना बजलक, छोड़ि दे, एकरासँ नहि कर, ओना नहि कर, गलत बात अइ। बूढ़ बुजुर्गके बात सुनऽके चाही, की बजैए की नहि बजैए, कखन काज लागि जायत बूढ़ बुजुर्गके बात, कखन हुनकर बात नीक लागत। ताहि दुआरे बूढ़ बुजुर्गके आदर करी, बूढ़ बुजुर्गके बात सुनी, साउस मायके बात सुनी। तऽ एहि कथामे इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे। मिथिला मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके नाग पञ्चमीके शुभकामना, मङ्गलमय होइ, सब गोटा नीकसँ करी। नव विवाह भेल छनि तिनको आशीष माता रानी देथिन, विषहारा माता देथिन, गौरी मैया देथिन। तऽ अपना सबके ई कहैत नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।